देखिए बेबी, पता आपसे मिलने के लिए बहुत मन मेरा तरस रहा था। ई दुखे में आ गए आपसे मिलने के लिए। आइए, अहाँ कथी बजै छियै? देखिए बेबी, ये हमें दिल्ली के भाषा बोल रहे हैं। तऽ हिंदी कहिया से सीख लेलकै गै? देखिए बेबी, आपके लिए देखिए कितना बढ़िया सामान के लेकर माय आए। के माय। देखिए। लाओ ना, अहाँ केला पहिरने छी तऽ आइए ई बैग हमरा ले लियै। हाँ बेबी, तुमके लिए हम लेकर आए। आइए, कते बढ़िया है। पता है, 7,000 के दिया। 7,000 के? हाँ, है। देखिए तो, बाबूजी का अपने समझाते थे। देखिए तो, कितना कचरा लगा के रखा है। है कचरा में है, जेना अपना सामान पान खाइ छी कि ने, जेना तऽ गाय भैंसी लागे रखल है उ। हम बोले थे ना कि बाबूजी का गाय भैंसी बेच देने के लिए। अब देखिए तो, इसमें बोले थे हम टाइल्स लगाने के लिए, तो नहीं टाइल्स लगाता, खाली कुछ कुछ रुपया खाता है। बे, यहाँ तो दिमाग खराब कर छै, ई सब में टाइल्स नहीं लगा वाला है। नहीं लगेगा? नहीं। हम तो दिल्ली में रहते थे, टाइल्से पे घूमते थे भर भर दिन। तऽ ओन्नी अपना भऽ गेलै, देखियौ, ओन्नी के भऽ गेलै स्टैंडर्ड घड़ी भेलै, गांव घर में के अपना सब अथी भेलियै, बुझलियै? हम बाबूजी के बोल रहे थे कि मकान बना देने के लिए, देखिए तो, फूस के घर बना दिया, एल्बेस्टर दिया। अहाँ अपने से दिमाग लड़ रहे, बाबूजी के कथी फुरेतै, बूढ़ सूढ़ है। चलू चलू, खाना उना खेबै। ई कत सब टांग लेने है कहते आ गए। देखिए, यही ना हम गोदाम खोले हैं, फैक्ट्री खोले हैं एमे कथी रहे है? ए, इसमें रहता है सीकर। अच्छा, चलू चलू। चलिए। खाना उना खाए के फेरो नहीं।